हे ओही बैमानमा परब ठानलियै, बड़ बड़ भक्ति बैमानमा ला के लियै, तैयो बैमानमा नहि झोपड़ीमे एलै हे। हे धन खा गेलियै, धनुख पूजलियै, जनकपुर गेलियै, जानकी पूजलियै, तैयो बैमानमा नहि झोपड़ीमे एलै गे। हे भौजी, एगो बात कहू? कथी? सारहु लग जे जाइ छी। हाँ। तऽ भैया नहीं है से हमरा जाय के मन नहीं करिए। पहिले नहीं जाके मन करी है। चलू न, कते स्वागत करत हमर दीदी। जीजा से तो बात छोड़ दो दी। भाई, सार मोगिया वाला हमरा। चुप, कल हमरा जीजा के मोगिया बाका छियै। नहीं, मोगिया है तऽ नहीं कहू मोगिया। हे देखियो, दुनिया कहबे करही ओकरा मोगिया बा। अहाँ नहीं कहू न त हमरा मन नहीं जराओ। अहाँ के मन जरी? हाँ। तऽ जाओ अकेले हम। ये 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 पता छी एहन कैला एना पिन पिन करै छी? अखनी घरो में नहीं घुसला, दुहारे पास नटंकी करी क्या? चलू न, देखियो न कते आगत भागत करत। माउस रे माछ रे ठंडा रे। माछ रे माउस रे, इहे चटैलिया। त भैया नहीं लबी घरे कहियो जना। हे भगवान, त भेंट करै एली अखनी नै आ सुनि जे लेतै ने तब अहाँके हम बतबै छी। चलू चलू। इहो त आ भाई बेसी रिंग बिरिंग नहीं करब। नहीं करब, चुप छी। हाँ तऽ से है। चौरो नहि कतौ, तुलसियो गाछ नहि, ए भंटो गाछ ला घोपि दै छी। हे जीजा, पूजा करै छा बुझाइ? हाँ। गोर खुश लगै छियौ। खुश रह। केना सारगु? ठीक है, ठीक ठीक। दीदी कहाँ छौ दीदी? कथी कहियो तोरा बहिन के हाल चाल। खेत तऽ गेल छ तऽ ठंडा में केना खेत पठा देलो हौ? खेत नहि गेलै, कतऽ ने कतऽ चलि गेलै 2 दिना से। कैला? किया नहि गेलियै? है? नहि कोनो फोन संपर्क में है, नहि कोनो कुछो संपर्क में नहि। आय हो, कतौ चलि जेतै केकरो घर वाले, घर वाला तऽ नीक रहतै आय। है तऽ कथी ओहि सौतिन के चलते कपार फोड़ि कऽ मरि जाउ? नहि खुशी रहू तऽ? नहीं नहीं सारू, खुश रहू, मौगी सबके बात में नहीं पड़ू। हे, अतः आबि कऽ बेसी भाषण नहि छोड़ू, जेना एकरा कहियो बियाहे न होतै। सारू, कैला छोड़ के चलि गेल से मालूम है? कैला? अहाँ के ई हरकत देख कर। हरकत? हाँ। हमर कोन हरकत है सारू है? ए मौगी रहे मर्दा वाला तऽ अहाँ मौगी भऽ कऽ मौगी लए रहबै तऽ होतै? चलू सारू, डिंग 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 डिंग। चल। चल। ई एकर तऽ बात रही यार कि ना? चलो। सार, कते जार लगे हे सारे, जार में गरमाए वाला कोनो उपाय नहीं लगे। हे, डरमा देबा हमर बात ठुनमा तो। कोन बात भेटना रो? बात डरमाए वाला बलटा बात है। घुरा फुक, घुरा फुक भैया। नहीं। त? आइल है। के राव? डमरू भैया नहीं है? हाँ। अटल आइल है। डमरू के आयल है? अटल थाइल आइल है। ओकर सायर आयल है? ओ। डमरू के सायर तो हमरो सायर है राव। हो, तू जा न देबा नहीं बात उठल बहुत डरमा देबा। अरे पै, बाते करबी तो गरमा जेबी राव। हो, बड़ ठुंडल है। बड़ थुनल है राव। ठुंडल है, ठुंडल। उहे सुंदर। हो। आ कोनो बात नहीं, तू जो। ला, हम जाइ तू जो, छियो। तू जो जो भगना जो, बढ़िया काम कर देलकै। कनी जाइ छी, ओना तऽ डायरेक्टे घरे जेबी तऽ डमरू के शंखा मारि देतै। भौजी, कतऽ जाइ छी? कतऽ जाइ छी नहि जाइ छी से अहाँके पूछना जरूरी हबा? अग्गा पाछा करी हा। देखियौ, पूछ कहने तब पूछ छी, हमरा पर ओते जोर से नहीं बाजू। कथी कहने अहाँके पूछे लगी है? कहने है भैया कि दीदी आ जीजा से भेंट करतो आ सीधे लए है, तऽ अहाँ कतऽ जाइ छियै? हे भगवान, त टोला में काकी सब से नहीं भेटो हैं? काकी के हमरा परमिशने नहीं देने है भेंट करऽ ला। अहाँ रुकू, हम तुरंते चलि आयब। कते देर में चलि एबै, टाइम कहू। 5 मिनट, बस 5 मिनट में हम रिटर्न चलि आयब। 5 मिनट से 6 मिनट नहीं होइके नहीं चाही। होत, जाओ घर में, जाओ जाओ। से है। जे छी कोई फुट्टा खा हमेशा रहते हमरा पर नजर देने। खेतैया ई छोरा हमरा देख कऽ कैला ते खोखै है? बुझाइ हमर चेहरा एकरा आँखिमे गड़ि गेली। यौ, अहीँके कहै छी, एनी आउ ने कनि। हम? हाँ, अहीं। की कतऽ बात? घर हबा? या या ही जा, ये पछाड़ी देवाल वाला। यही वाला घर हाँ, हबा? हाँ। बाहर रहै छलियै कि एते दिन एलियै, अपना दीदी घर नहि देखली अहाँके। ए, बाहर रहै छलियै, पढ़ै छलियै। ये पढ़ै छली, काम उम नहि करै छी? आ आब लागऽ वाला है नौकरी। ओ। लागऽ वाला है नौकरी। बियाह शादी भऽ गेल हबा से? नहि, कुमारे छी अखनी। अहाँके भऽ गेल हन? हाँ, हमर तऽ भऽ गेल है। लेकिन प्रूफ तऽ है। एगो बात कहू? कहू ने। अहाँ बियाहल नहि बुझाइ छी। नहि बुझाइ छी? बुझाइ छी मात्र या मंगलसूत्र आ सिन्दूर लगेने छी ताहि से बुझाइ छी। ओना तऽ बुझाइ मुँह से जेना जुअन की छी ने। हाँ। केना ओते हँसै छी? हमरा शर्म लगैया। हमरा से? ए हो तऽ हम जाइ छी, जाउ अहाँ कोन काम से जाइ छली? नाम गाम पूछे लागी रोकि लेलियै। हेतै इएह घर हमर, इएह घर, हाँ इएह घर। होते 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 हम चलि आयब। अभी जाइ छी के होते जाउ। सार एते नीक बजे है जेना बुझाइ 16 बरस के लड़की सब बात कऽ लेली। कोनो बात नहि, अखनी घरे चलि जाइ छी, हमरा घरे आबि सकैया। लवली, हो लवली, कहाँ चलला ना? तरुआ बनावा तऽ बनावा। है नहीं है भाभी घरे। के दैया? गेलो ओनी। है तऽ कैला चाही तो लगत ओरी। ओ भाई तो हम कथी झिझिर में बांध कर रखिए? दिमाग खराब करिया ला धरई। तोरो दिमाग हसे? नहीं, खाली ओही के दिमाग हबे। लू धरू, अबै छी हम। कतऽ से? देखै छी कतऽ गेलै ओनी। है जाय न दियौ, भेंट करे गेलै तऽ कतऽ जेबै अहाँ? सर अहाँ बात नहि बुझै छी, हमर टोल बड़ खराब है बुझलियै। जाइ छी देखै छी केकरा घरे गेलैया। जाउ जाउ। ओनी से हकारि के लेने अयबै। डिंग डिंगाइते जायब। होते। सार एकरा कैला चिंता होई ओते। जाइ छियौ गै, दोसर दिन अयबौ। जाइ छियै ओ दीदी से भेट लिअ। हमरा से भेटलकै तऽ कते खुश भऽ गेलै दीदी। लेकिन उ लड़को बड़ नीक छलै, ओहि गलीमे जे छलै से। जाइ छियै ओकरो से कनि भेंट घाट कऽ लिअ, तब चलि जेबै जीजा घरे। सही में सार गर्मी देह में जेना फूकि देलक हमरा। सार बियाहो भेल छलै लेकिन काच कुमार जी का टन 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 बोले छलै, पाओ पाओ। भैया यौ। ए या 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 छिया, आउ ना। बाहरे में बैठल बुझाइया। पता लगा लेलियै हमर घर तऽ? हाँ, गेल छलियै ओन दीदी सब लग नहि? हाँ। तऽ कहली पहिले अहूँ से एक बेर भेटे लै छी। बड़ बढ़िया, बड़ बढ़िया, बड़ बढ़िया। अखनी हंसी मजाक नहि करू। हंसी तऽ छी लेकिन टेंशन से दिमाग फटैया। देखियौ ने, हम तऽ चलि एलियै ओतऽ। हाँ। आ हमरा ओहि लग घरे हमरा साउस के, हमरा बुढ़िया के बड्ड मन खराब, बड्ड मन खराब है। आ हमरा लग ढौओ नहीं है। डॉक्टर का आना कहलकै 5-10 हजार लगतै। कतऽ से दियै 5-10 हजार? ओना अचानक कथी भऽ गेलै से? हे हमरा बुढ़िया के नहीं टीबी है, दम्मा है, चीनी है, कुछो नहीं कुछो ऊपर हाँ, होइते बुझि रहै। गेली हम, बूढ़ शरीर में आ पैसा बहुत- देली तऽ नीचा भऽ गेल। हम बूढ़ो भेली नहीं, सही बात कहै छी। हाँ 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 हाँ। तऽ हम कथी कहलिया? कथी कहू ना? अहाँके तऽ एते बड़का घर दुआर धनी के छी नहीं? बारे हमरा 4 बीघा खेत है। आ, 4 बीघा? हाँ, 1 बीघा में आलू रोपने छी हम की। ए, हमरा कहाँ में नहीं निक लगैया, केना नहीं केना। अरे कहू ना, कहू ना अहाँके कथी आके चाही, हम पूर्ति करब। 10 गो हजारी। 10 गो हजारी मात्र? हाँ, बुढ़िया के इलाज करा दीतिए। टेंशन नहीं करू अहाँ, अहाँ टेंशन करै छी तऽ अहाँ नहीं नीक लगै छी। हाथ बड़ ठंडा है। अहाँ नहीं नीक लगै छी टेंशन करै छी तऽ, बुझलियै? तऽ हमरा 10 गो हजारी दऽ दू ना, हम चलि जायब बुढ़िया के इलाज कराबऽ। 10 गो की 100 गो हजारी हमरा सिरहने तर में रही। आउ। अहाँ तऽ चल। आउ, आउ। चलू अहाँ, चलू। आउ ना, आउ। आबै छी। रूपचंद, लवली। आइ हो, हम कतौ घूमऽ आबै छी तऽ तू पाछे पाछे चलि अबै छा। कथी करै छलै एकरा घर में यहाँ? कुछो नहि, घर से तऽ देखै छली बड़ चिकन रूम डेकोरेट कयने है, तोहर तऽ माटी के घर छौ। ए तऽ जरूरी छलै ई घर देखऽ के, अपनो घर देख सकै छलौ ना? आय हो हो, कैला मना बजै छा? हमरा भैया के सायर रहबै तऽ तोरा घरे नहि जाइ ह। जाइ है तऽ एके बारी घरो में घुसि जाइ है। तऽ घर के डेकोरेशन पलंगरी आर हमर देखै छल। हाँ, कते चिकन लाइट सब लगैने है। आ हमरा जीजा के घर माटी के है, कतौ बैठे छी तऽ चट माटी लागि जाइ। कोनो बात हाँ, नहीं। लाइट रही लागल। चलो चुप। आब घुमैत फिरैत। होते। चलो, चलो न हो। दिमाग खराब करने है। हो हो डबरू, कनि पठा दिया कखन तो आबऽ के मन होतै तऽ। राति देबू अखने। एक तो हमरा घर वाली टेंशन देना, एक तो ई टेंशन, दोसर के घर हुल हुल करे जते, हुल हुल कर। आ हम चलि गेल तऽ पहाड़ टूटि गेलै। आँय? हम 24 घंटा कैला निगरानी करब हम तोहर। हैं? चुपचाप जा। सारू कैला एते भोगरी छी? हे चुप, ये जाय वाला बात है ने। हाँ। तू रुक। जा निकला, जाओ सारू वहाँ। है केना चलि जाओ? ने माछ खिएली ने माउस खिएली, ओहने चलि जाओ। माछ? आ माछ के तऽ पोनियो नहीं देब अहाँ सबके, पोनियो नहीं। कैला? जाओ चुपचाप जा। या जुनिया चल त। कहलकै जे आइ दिन से आइबे नहीं करबे, एकटा घर हम हमरा घर अबही तऽ हमरा घर रख छै ने, तऽ दोसर के घर हुल हुल कर, ओकरा घर हुल हुल कर। कहो जो चुप, बात सुनबै छौड़ा देव के। निकला निकला चुपचाप। कथी भेलिए सारू? कुछो नहीं भेलैए। नहीं कुछ भेलै, चुपचाप यहाँ चलि जाओ। ये टेम्पू है, टेम्पू त पर नहीं चलि जाउ। कुछो भेलिए त कैला एते मुंह फाड़ने छी 12 बीघा में? विशेष हमरा मन पिताब त कष्ट दबर हगा देब, चुपचाप चलि जाओ। ये ओकर बात कथी कहै छी? तऽ कनिका सन करे दिमाग से, चलू अपना घरे। तो भाई कथी अहाँ एहन कैलिए जे 2 मिनट में एते धरफड़ी करै छियै? कुछो नहीं, एकरा राखऽ के मन नहीं है, खर्चा होई ने तऽ आँखि लगी। हाँ खर्चा होई, जाओ चुपचाप चलू। कहलकै जे केहन उछारा रूपचनमा ओकरा घरे हुल हुल करी, एक नंबर के उचक्का है उछारा। हैं ओकरा घरे गेलिए भक्त से हम देखलिए तऽ लऽ लिया, टोल पड़ोसा के आदमी देखते तऽ कहते फन्ना के साइर बलू दोसरे जरे फँसि गेलैए। धऽ कऽ जाइ छी हम करी कोबी खेत में। रुपया मंगल के तऽ रुपया दऽ देलियै आ कनि आब जाइ छी बात करै ला। घर लागल है। डमरू ओ डमरू, लवली हो लवली, रब घरे कोई नहीं है। डमरू हो। जते कोबी बंगरिया गेल है सब में मारबै दवाई, अपने बरबरा के ऊपरी में फूल जिका होते तऽ बेच लेबै, होते तऽ अपनो खबै। एगो दू गो 3 गो 4 गो 5 गो 6 गो 7 गो। ओ डमरू हो। 9 गो। के है? एते छा? हाँ कथी है? कहलिए तोर सार कतऽ है? सार? हाँ सार चलि गेलै। चलि गेलै? घरे चलि गेलै भोरे। है भाई अपने मने केना चलि गेलै ओ? ये अपने तो तोरा पूछ कऽ जाता। तऽ हमरा पूछ के नहीं देतै? हमर 10,000 रुपया लेने हँ तोर सार। तऽ कैला तो अपने मने दऽ देलियै, केकरा पूछ कऽ देलियै तो 10,000 रुपया? तू गेल हन हमरा घर ने तखनी हम रुपये गिन के ओकरा दै छलियै। कहलकै ग बोलू हमरा माय के टीबी बीमारी है, कोन कोन बीमारी, चिन्नी बीमारी है, ताहिके लागी ढौआ लेलक ग। ओहि भाई सराधी बेटी के कहाँ दुना टीबी के बीमारी है। हाँ। हम तऽ कहै छी चिन्नी भाई नहीं चाही। हमरा ओते लेन देन नहीं करे के है, हमर 10,000 रुपया तुरंते मंगा दा। हम कतऽ से मंगाबा? हमरा कहि कऽ तू देलही आँय? हम नहीं जानै छियौ, चुपचाप जो। तऽ तू सार है, तू नहीं जानै छह? नहीं जानै छियै। नहीं जानै छह तऽ तोरा घर में आगि लगा देबो हम। तो अपने मने लगा देबही। अपने मने तोरा कथी, तोरा मने 10,000 रुपया कथी हमरा गाछ में से तोड़ने छलियै हम। हमरा लग ओते ओ कियो नहि, रुक हम फोन करै छी। हाँ फोन लगाबऽ। फोन करै छी आ कथी कही, रुक। हाँ रुक, गुरगुरा ही देखै छी, लगाबऽ फोन जल्दी। हेलो सार दिमाग टेंशन धरला। केकर पैसा तो लेने छह? हाय केकर पाइ हम लेने छियै? हौ केना मने बजै छह तू? तो रूपचंद के 10,000 रुपया लगा केला चलि गेल हँ, उ छोरा हमरा घर पैस के आयल हँ कह। हे ओहन बातो नहीं बाजऽ, बुझला कि नहीं? हम केकरो पैसा उसा लऽ कऽ नहीं आयल छी एतऽ। राख फोन, जे मन से बजैया। हम बजै छियै आ देखी कहाँ कहियो लेने छियै, फोन काटि देलकै पिता के। नहीं लेने है, अपने मने नहीं लेने है। चलो ओकरा गाम में 4 आदमी के ओइजा बैठेबे, ओइजा क्रिया खिएबे हम। हाँ हम नहीं जाबे, हमरा या कोबी या कोकरिया या आ कहनो हम जाब ओकरा भाई, गाम। तोरा हम कोकरिया देबो ते घड़ी, कोबी तोर कोकरिया है। हमर 10,000 रुपया फुर्री भऽ गेल आ तोरा कोबी के टेंशन में। चल तऽ चल, छोड़ रही ता, चल जल्दी। दिमाग खराब करै छै साली जाय लबने लग- छा कि चोरनी लबने छा तू, चल ऐसा। रे सर घर में केना चले घुसै ने तो अपने तो मीठ मीठ बोली बोल के हमरा घर में घुस गेल, पाई लऽ के फरार भऽ गेल। हम जाने रहे ई चोरनी है, तो हम तो घुसा नहीं देती घर में। चल चल जल्दी, चल ना तऽ। चल बढ़ा के। हाँ भैया नहीं नहीं कतू नहीं जाय देलियै भाभी के, सीधा वो अपन दीदी जीजा से भेंट कलको आ चलि एलो। हाँ हाँ नहीं बात कनी गड़बड़ छलै भऽ गेल की, हमरो से बात नहीं मालूम हो। पैसा पैसा करी हब लेने छी पैसा, थोड़े ने कोई देखलकै। अकेले में छोरा हमरा देलकै ढौआ, हमर मीठ मीठ बात में फंसि गेलै, हमरा 10,000 दऽ देलकै। हम तऽ कभी नहीं छिलेलहुँ, क्या हमरा सब पैसा निकालबा लेत, हमहूँ देख लै छियै। आ हमरा के या या लो भौजी, लो भैया बात करत। भैया तऽ सॉरी सॉरी नहीं होत फुटल, देखियो ना। भाई कथी के धर पर या अहाँ के? कुछो के धर पर नहीं, मुंड ऑफ है नहीं। हेलो? हम तऽ भिड़बे कैलियै तऽ अहाँ फेंक देलियै। हम मोबाइल हमर गिरा देलक। लू बात हम नहीं बात करबे, गिरैलियै नहीं सब बात बुझलू, एना कहली तऽ अपने फेंक। अब हमरा नहीं कहा नहीं बात करियो। चिचिया है बिना मतलब के दुनू भाई। रख द बात नहीं कर के रही है त हमरे दुनू हुर पेटी जाइ छी हम सार के आलू के बेच। चल न रे झूठ चल ना, तोर डेग नहीं उठे है। देखै छी, बोलाबा जल्दी। लवली कतऽ है? या बने नी या सारू कथी अच्छा ओका है वरना केला भीड़ छा। रुक ना, स्थिर रहना। कथी तऽ दिमाग नहि छौ? हमरा ससुरा में केना एकरा लऽ के चलि एलह? हमरा घिसियैते घिसियैते आइल। ए, हमर ढौआ 10,000 रुपया ले ले से ढौआ लाओ। कोन ढौआ के? ढौआ कतऽ के ढौआ? देख देख डमरू। हमरा कथी कहै छै? तऽ लग में एलो फोन में, तोरा विश्वास नहि होइत, कहै छै नहीं ले नहीं। कथी के 10,000 रुपया? देखियौ सारू कही। हमर 10,000 रुपया पुछला पर या गई मौगी ल लेलकै हमरा घर पैस का आ निकल गेला चुपे चाली, हमरा पतो नहीं चल लगा। नहीं अर्जुन, केकरो से ढौआ करी हम नहीं लेने छियै। नहीं आया, ए गोल लागे छै, हम कमा के देने छियै ढौआ। साचो लेने? हाँ सचो, म्या मर जा, बाप मर जा। ए तब अहाँ के भगै लगा की? हो। देखियौ, चुपचाप दो का ढौआ दऽ दियौ, लेने छी तऽ सुहर दे मुहे। कहाँ हम ले ले छी ढौआ? कहै छी तऽ नहीं सुनाय है एक बेर। नहीं लेने छियै? नहीं ले ले छियै। देख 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 लो। ए बाबूजी। लवली, लेने छह तऽ दऽ दह। आ ले ले छौ तऽ दऽ दह, हम ले नहीं छै तऽ कतऽ से दऽ दिए? ठीके है, नहीं लेने छी ने? नहीं। भैया के हम फोन करै छी, नहीं अहाँ के विदेशे में से मार खियली तऽ हमरो नाम नहीं अर्जुन। फोन करै छै जे हो से हो बात। देखियौ, मोबाइल छी ने, देखियौ। तऽ नहीं लेने छी तऽ फोन नहीं करियै। कहै छी देखियौ। कथी? एकरा से हम ठकुओ ने छियै आ तऽ जे घौलाई है, एकरा से कोनो लऽ के भागि नहि गेलियै। हम एकरा से कर्जा स्वरूप लेलियै ढौआ, तऽ दैये देबै ने? ओहि से चलि एलियै तऽ कथी जै कहियो नहि जइबै। कैला लेलियै कर्जा? बोल, हम नहीं लेने छी। हमरा केना डांटे है? आँय, अभी कहीं कर्जा लेने छी? हँ तऽ कर्जा केओ के भगला कर्जा कर्जा लेने। लेलियै कर्जा? कथी के कमी ई घर में? कर्जा लिए के छलो तऽ भैया के कहती नहीं? हे भाइयो, हमर ये अब अपने मने हमरा ऐ मार दे, रुका ना, लिए के कि नहीं लिए के है? लिए के। तऽ चुपचाप रह ना। बीच में टप टप बाजी। ए काहे ढोआ दियौ तऽ? उ ढौआ सब तऽ खर्चा भऽ गेलै। जीजा जाना तू दऽ दियह। हम कतऽ से दऽ दिए? आइ हमरा लए है। खर्चा भऽ गेल तऽ हम भैया से कहै छी एना एना ढोआ लेने एक आदमी के पठा। हाँ, मंगवा दा, मंगवा। हर बात में भैया भैया करै छी। हर ढौआ दऽ दै छी, रुकू। तऽ हमर सुनबे नहीं करै छी तऽ भैया के नहीं कहू। देखला देखला। न कटा देलक हमरा। आ तू कथी के हो तऽ से अपने मने दऽ देलक 10,000 रुपया? हो, हमरा ला झूठ बजला कि हमरा साउस के हाँ। टीबी धले ने है, बोलू चिनिया बीमारी धले ने है। तऽ हमरो साउस के भऽ गेल तऽ दा ने 50,000 रुपया दाता। भाई, आब एहन काम करब हम कान पे पकड़ के हम। सर अपने हालू चल फंगा दे। सारू दिवा दिउ, हम सब जाए। दिवा दा। लबी नहीं भेल। है रुकू ना। रुका। दऽ ह, हम तऽ पतियेबे नहि करै छली। तू केना पतियाबा? तोहर पैसा चला तू पतियाबा? ई हमर सारू है, ई सारू। हाँ। डिंग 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 वाला सारू है, ई मंगा देती। हाँ, तऽ जल्दी कहियो डिंग डिंग मंगावेला। अभियौ ना जल्दी।